नमस्कार मित्र सब, केहन छी अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटे। आजुक वीडियो अछि एम ए थर्ड सेमेस्टर मैथिली के प्रीवियस ईयर के क्वेश्चन अछि। क्वेश्चन भऽ गेल अहाँके सी सी 12, जाहिमे अहाँके 70 नम्बरके एग्जाम होइ छै। एक्सटर्नल एग्जाम यूनिवर्सिटी लै छै। एहिमे अहाँ सब देखियौ, पहिल क्वेश्चन जे रहत ओ अहाँके 10टा पूछै छै आ प्रत्येक क्वेश्चन अहाँके 2 नम्बरके रहै छै। 10 दूनी 20 नम्बर भेटत। पहिल क्वेश्चन भऽ गेल, निम्नलिखित प्रश्नक उत्तर लिखू। पहिल क्वेश्चन भऽ गेल, क विद्यापति गीतावलीक सम्पादक छथि, तऽ अहाँके ई 3 भऽ जायत पंडित गोविन्द झा। दोसर भऽ गेल, ख भू परिक्रमाक रचनाकार छथि, तऽ ई अहाँके भऽ जायत विद्यापति। ग भऽ गेल, पुरुष परीक्षाक अनुवाद कयलनि, तऽ कवीश्वर चन्दा झा भऽ जायत। घ भऽ गेल, विद्यापतिक अवहट्ठ रचनाक संख्या अछि, तऽ 2टा भऽ जायत। ज्ञा भेल, शिव सिंहक पिताक नाम अछि, तऽ देव सिंह दोसर भऽ जायत। च देखियौ, एकर अहाँ सब जे छै से हमरा कन्फर्म नहि अछि, अहाँ सब देख लेब। ओना श्रृंगार विषय पर लगा लेब, ओना कन्फर्म भऽ जायब एकरा। 6 देखियौ, लिखनावलीक विषय अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत पत्र लेखन शैली भऽ जायत। जँ भऽ गेल, जय जय भैरवी असुर भयावनीमे वन्दना कयल गेल अछि, तऽ ई अहाँके भऽ जायत देवी भगवतीके, 1 भऽ जायत। झ भऽ गेल, मिथिलाक्षर शिक्षा प्रकाशित अछि, तऽ मैथिली अकादमी भऽ जायत। यहाँ भऽ गेल, राजेश्वर झा मिथिलाक्षरसँ सम्बन्धित पोथी लिखलनि, तऽ मिथिलाक्षरक उद्भव ओ विकास, 3 भऽ जायत। ओहिके बाद अहाँ सब देखियौ, तऽ दोसर भऽ गेल, निम्नलिखितसँ कोनो 4 प्रश्नक उत्तर लिखू। ई अहाँके 5टा क्वेश्चन पूछै छै, 4टाके उत्तर देबाक रहै छै। 500के 20 नम्बर अहाँके भेटत। प्रत्येक प्रश्न अहाँके 5 नम्बरके रहत। क भऽ गेल, विद्यापतिक पठित अवहट्ठ रचनाके परिचय दिअ। ख भऽ गेल, विद्यापतिक शिव भक्ति पर प्रकाश दिअ। ग भऽ गेल, विद्यापतिक उगना पर टिप्पणी लिखू। घ भऽ गेल, मिथिलाक्षरक ऐतिहासिक महत्व पर प्रकाश दिअ। या भऽ गेल, मिथिलाक्षरक विशेषताक उल्लेख करू। अतः तेसर देखियौ, निम्नलिखितसँ कोनो 3 प्रश्नक उत्तर लिखू, जे दीर्घ प्रश्न भऽ जायत। अहाँके 10 नम्बरके एकटा क्वेश्चन रहत, 3टा क्वेश्चन अहाँके बनेबाक रहत। 10 या 30 नम्बर भेटत। 5टा क्वेश्चन पूछै छै, जाहिमे से अहाँके 3टा बनेबाक रहत। क भऽ गेल, विद्यापतिके काव्य प्रतिभाक मूल्यांकन करू। ख भऽ गेल, विद्यापतिके लोकप्रियता पर प्रकाश दिअ। ग भऽ गेल, विद्यापतिके प्रभाव परवर्ती रचनाकार पर कोन रूप पड़ल, विवेचन करू। घ भऽ गेल, मिथिलाक्षरक उत्पत्ति ओ विकास पर प्रकाश दिअ। र भऽ गेल, मिथिलाक्षरक संभावना पर प्रकाश दिअ। तऽ देखियौ, ई अहाँके आजुक वीडियो समाप्त भेल। अहाँ सब एकरे अकॉर्डिंग जे छै से अहाँ सब तैयारी कऽ लेब आओर इएह क्वेश्चन सब रहै छै। एकरा अहाँ सब एक बार डिटेलमे पढ़ि लेब आओर हम अहाँके ऑब्जेक्टिव क्वेश्चन अपलोड कऽ दै छी। धन्यवाद।